देखियौ, भैया आइ चाय बना रहल छथिन। चाय नहीं बॉस, कॉफी। अच्छा, कॉफी छै। अच्छा, एकर कलर, हाँ, कॉफी कॉफी। छोटका गैस चूल्हा, छोटका गैस, एहि बड़का मिल्टन यार, एहि गैस तऽ बड़का मिल्टन चाहे ई डिब्बा छै। आओर देखियौ, ई कप छै। ई कपके मे हमसब जे छै से कॉफी डालि देलियै। हम डललहुँ हेँ। हाँ, ऋषभ बाबू लेलथि हँ। ओकरा खूब बड़का दै छै ताकि जे छै से हमरा सबके फेरो रास्तामे एकरा गरम करैके चैलेंज नहि भेटए। ओहि झोरामे अहाँ देख लियौ, हमर सबके सब बहुत रास सामान छै आओर किछु किछु खाय पीबैवला सामान छै। राइडिंग गियर देख लियौ, सामान एतऽ पड़ल छै, बैग ओतऽ पड़ल छै। एक एकटा चीज अहाँके देखऽके भेटत। एहि रूममे बुझा रहल छै एखन कए आदमीके सामान छै। आओर हमसब रूट प्लानके लेल ओतऽ डायरी रखने छियै, रूट प्लान पूराके लिए। तऽ this is the way through which we manage our trip. कतहुके हमसब ट्रिप करै छी तऽ हमसब अहिना मैनेज करै छी। एंड अगला 7 दिन तक इएह सर्वाइवलके एकटा जे छै से हमरा सबके चैलेंज छै। तऽ everything will be managed and everything will be fine, we do expect that, and be with us. We will अहूँके लऽ कऽ चलब पहाड़।